कतेक निदर्द छी यौ। हे, हम कहि दै छी, सब्सक्राइब करू जेपी मैथिली कॉमेडी चैनल के आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम से नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। नमस्कार, हम अनिल चौरसिया अपने सब गोटा के प्रणाम करै छी और संगे आइ हम सब फेर एकटा नवका मैथिली कॉमेडी के संग अपने लोकनि के बीच उपस्थित छी। तऽ आउ देखल जाउ ई सुन्दर सन मैथिली कॉमेडी। मालिक हमर जे छै हमरा दऽ देलक काम कुट्टी काटै लए, अपने रहिए हरदम घरमे घुसल। बाप रे, सुनि लेतै तऽ कुछ हमरा कहबो कर। अपन काम कर लै छी जल्दी जल्दी। हेलो फेकना, ए फेकना। हाँ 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 मालिक, की कुट्टी सानी लगा देलही? नहीं लगे मालिक, अभी कुट्टी सानी काटते छियै अखन। आरो तोरी गाम तऽ कुट्टी काटते छी? हाँ हाँ। बाप रे बाप, कोरिया तू आदमी छी रौ। नहीं मालिक, कनी देह हाथ दुखाइ छलै, कनी बैस रहल अच्छा छी। कुट्टी सानी लगा दही। हाँ। हम कनी परकसवा नहि छलौ, हाँ। ओकरे दुनू प्राणी में झगड़ा भऽ गेलै। झगड़ा भऽ गेलै? हाँ, समाज आयल छलै, कनी पंचायती केने आबै छी। ओहि टोल में यौ? हाँ हाँ। अच्छा ठीक छै मालिक, लगा आ देबै। कोई पूछे ला एतो ने, हाँ, हाँ। तऽ केहन सरपंच साहब गेल छै एगो पंचायती केने। पंचायती, हाँ। ठीक ठीक छै? छै, ठीक छै। हाँ। कहि देबै। दुखता अपन की सरपंच साहब यौ, यौ सरपंच साहब। के छियै, के छियै? सरपंच साहब घर पर नहि छै, कतौ गेल छै। की कहै छियै? की कहियौ, हमरा घर पर बेटी जमे आयल अछि। अच्छा। एके गो कंबल अछि, दुनू प्राणी निभै छी। अच्छा। एगो सीरक दे ने। सीरक? हाँ। सीरक तीरक हमरा घर में नहीं छै, केना दिया? सरपंच साहब चलि गेल छै सेहो। तो सरपंच साहब हमर दोस्त छै। हैं, दोस्त? हाँ। सरपंच साहब आ तू दोस्त? कतौ तऽ मिलबे ने करै छै हो। यौ, हमरा सब नंगोटिया संगी छियै। हैं? कॉलेज नंगोटिया? हाँ, कॉलेज में संगे संगे पढ़ने छियै, खेलने छियै। अच्छा अच्छा। ठीक रहते तऽ हमरा तुरते दऽ देते। सेहन तेहन बात छै? हाँ हाँ। तऽ रुकू तऽ हम अबै छियै कम्बल लऽ के, बुझलियै? नहि या। ठीक छै। लिअ, देखियौ, नैके कम्बल छै, बुझलियै? हाँ, हाँ। हमर मालिक जे छै ओ रहै छलै। अच्छा। वएह कम्बल अहाँके देलहुँ, लेकिन काल्हि खुमा हमरा सुबेरे हम आबि के दऽ देब, लेकिन बुझलियै दऽ ने? देबो, दऽ देबो। हाँ, लिअ, तऽ ठीक से लऽ के जेबै। ठीक छै। हाँ, हे हे, सुनै छियै? हाँ हाँ, कही ने। ठीक से लऽ के एबै, काल्हि खुमा पहुँचा देबै। काल्हि हम भोरे दऽ जेबो। हाँ ठीक छै। तऽ हे यौ, सुनै छियै यौ? हाँ हाँ। काल्हि लेकिन भोरे दैये टा देबै। दऽ देबो। मालिक हमर बड़ तमसा छै, हमरा जे जे से कहि देत हमरा। कहि दिहे। हाँ, ठीक अहाँके छै दोस्त तऽ। आयल छलै। ठीक छै। हमर अखन धरि नहि एलै, जे जानी कोन पंचायती करै छै तकर ठेकाना नहि। धू, रहऽ दियौ, हमरा तऽ इएह काम है, हम तऽ इएह काम करब भरि दिन, तऽ इएह कामे हमर अछि। जाइ छियै, गाय सबके कुट्टी सानी लगा दै छियै, खिया पिया देबै, तकर बाद तऽ हमहूँ तऽ आब घरेमे बैठब। सरपंच साहब तऽ अखन तक नहि एलै। धू, आय, मालिक जी तऽ हमर तऽ चले गेलै। जाइ छियै हमहूँ, जे छै से लगाइए दै छियै आइ। आ खो भाई तू, मालिक तऽ आइ नहिए छै, कम से कम तू पेट भर के खा ले, बुझले? मालिक जी गेल छथिन अपन पंचायती करे ला, तू ठीक से खो, खो, ले ले खो। हम जाइ छियौ, पानि लऽ के बैसू तोरा लए की। ठीक छै, रह, ठीक से खैहा। खेलै छलियै, धूपै छलियै आ रोपै छलियै धान, आ मोने मोन विचारै छलियै, आ मोने मोन विचारै छलियै जेबै बाबा धाम। आ बोलो भैया राम हे राम, राम राम सीताराम। ओ बाप रो बाप, अखन धरि हमर मालिक नहि एलै, नहि जानी कतऽ गेल छै। हमर मालिक नहि एलै, मलकान से धए के गुस्साइत हेतै हमरा लगैया। धूप, छोड़ू, हटाउ। जानती मलकान आ जानती ही मालिक, हमर कोन काम? हमर तऽ घर के काम, हम अपन काम तऽ करैते छी ने। हेरो फेकना, रे फेकना। हाँ मालिक। अरे कोई आलो तालो छलो? यो मालिक एल छला। अहाँ के कहै छलै कि दोस्त लंगोटिया यार छियै से एल छला। कथी कुछ मांगे तांगे लायल छलो? हाँ हाँ मांगे लायल छला। कथी? कंबल मांगे लायल छला। आ हेरो तोरी के तो दऽ देली। हाँ दऽ देली ओकरा, हम कहलियै हम। रे बुढ़बा कहि के कोनो बहाना बनबा नहि भेलो। ए अहाँ तऽ कुछो कहनिये जे हम कोन बहाना कहितियै ओकरा। तेरी के कहती हमर हमर सिरक फाटल छै, हमर सिरक के रुइया उखड़ल छै, एहि दना हवा आबै है आ एहि दना पास भऽ जाइ छै। आइ से कहबाक छलै? हाँ। तऽ पहिले हमरा बतेलियै नहि। ठीक छै मालिक, एबरी एतै ने हाँ, तेरी ओकरा के सएह कहि तोरा देबै। से बढ़िया अगर हम कुत्ता के पालि लो तू से बढ़िया। हे हाँ। मालिक से ना नहि करू मालिक, हे हाँ, हमर पेट के काम खवाल कर। सवाल छै। काम कर, आब जे तो कोई मंगेला तो कुछो नहीं दिया। ठीक ठीक छै मालिक, हम ठीक छै। कनी खेत जाइ छी। आ, ठीक छै मालिक। कनी देखै छियै, कनी मलकिनी छौ अंदर में, कनी हुनका लऽ कऽ खेत जेबै जाइ आ, छियै। ठीक छै मालिक, ठीक छै, जाइ छी हम, करै छी अपन काम। सरपंच साहब यौ, सरपंच साहब, सरपंच साहब छियै यौ सरपंच? हाँ, की कहै छियै यौ? अयो की कहै छियै? की कहियौ, हमरा कनिया के हाँ। लास्ट महीना चलै छै। लास्ट महीना? हाँ। लास्ट महीना यौ? ये बुढ़बक नम्मा महीना। अच्छा अच्छा, नम्मा महीना। हाँ, हाँ। अच्छा। सोचलिए राति बिराति किछु भऽ जेतै हाँ। तऽ दोस्त लग से एकटा लाइन के नेने अबै छी। अच्छा लाइन टेम? हाँ हाँ। लाइन टेम लेने आयल छियै? हाँ रौ। नहीं नहीं नहीं, हमरा घर में लाइन टेम तेल टेम नहीं छै। की केलही? नहीं छै, हमरा लालटेम घर में नहीं छै। हमरा घर में एगो लालटेम छलै बुझलियै? हाँ, हाँ। ओकर जे छै से रुइया उड़ल छै, लालटेम फटल छै बुझलियै? हाँ। तऽ ऊपर से जे छै ने हवा तर में है निकलि जाइ छै बुझलियै? हमरा घर में लालटेम नहीं छै। आ तोरा मालिक के लालटेन हम फ्रीए में ठीक करा दियौ तब? आँय? हमरा मालिक के अगर लालटेम फ्रीए में ठीक भऽ जाय तऽ आओर बढ़िआँ बात। ठीक छै ठीक छै, तऽ हम जे छै ने आनि के दै छी अहाँके बुझलियै? अति रुकू, अति रुकू, अति रुकू, बैठू कुर्सी पर, तब तक बैठू के बैठू, बैठू कुर्सी पर। रो रो बुढ़बा रो। आँय? तो कुर्सी सरिया ने। अच्छा जा जा जा, एना आ बैठू बैठू, हम अबै छी लेने, अबै छी। ठीक छै नेने या। बैठू, ठीक छै। अहाँ रो बुढ़बा रो। हाँ, की बात की बात की बात? कुर्सियो घीच लेला रो। नहीं नहीं नहीं, बैठू बैठू, ठीक से बैठू। ये चोट तो नहीं लगल कतौ? नहीं लगलो। बैठू, हम अबै छी लेने, अबै छी। नहीं नहीं यार, हमर दोसो जे छै ने केहन नौकर के रखने छै, किछु बुझिते ने छै। दोस अबै छै तऽ कहबै दोसर नौकर के राखि लिअ, कुछ लड़का जाने नहीं छै। हाँ हाँ लिअ लिअ, लालटेम लऽ के एलहुँ। एलही? हाँ एलियै। देखै छियै एहिमे दूगो दूगो शीशा लगल छै बुझलियै? अच्छा। हाँ काका ठीक करा देबै। ठीक छै। ठीक छै। जाइ छियौ, ओ ठीक तो है, मालिक जाओ। तऽ कहि दिहे। ठीक छै ठीक। हेयौ हाँ, सुनै हाँ, छियै? हाँ। काल्हि खुमा दऽ देबै भिनसरे? सवेरे दऽ देबौ। अच्छा ठीक छै, जाउ तऽ। हे हे। हाँ हाँ। लालटेम बड्ड महगा छै बुझलियै? हाँ हाँ। सवेरे दऽ देबै। ठीक छै, सवेरे हम चलि एबै। हाँ हाँ दऽ देबै। देखै छियै हमरा हमर मालिक जे छै अनार के गाछ रोपने छै, अति अनार फड़ल छै। माछियो आर लगै छै। अरे फेकना, अरे तू खैनी कहिया से खाए लगली रो? हाँ मालिक, मालिक, मालिक। हैं? आई तो की बड़ बात है खुशी के बात छै यौ। की बात रो, ए तो लॉटरी के लग गेलो की? बड़ खुश नहीं होना मालिक। लगै छियै रो। अपना घर में नहीं छलै, पुरनका लालटेन छलै। हाँ। जगह फुटल छलै। हाँ। तकरा दऽ देलियै, अहाँके दोस्त के दऽ देलियै। दऽ देलही? फ्रीए में ठीक करा के देते उ। तू कोनो बहाना तहाना नहि बनौलही? ए, तो बनलियै ने बहाना। कथी? कहलियै हमरा लालटेन के जे छै हाँ। से रुइया उड़ल छै। हाँ। हमरा लालटेन में जे छै हाँ। से फटल छै। ओहि बाटे हवा आबै छै, ओहि बाटे निकलि जाइ छै। रे गदहा कहीं के, कह तऽ लालटेन के कहूँ रुइया उड़ल रहै छै? हैं? हैं? लालटेन के कहूँ रुइया उड़ल रहै छै? अहाँ तऽ सएह कहने छलियै रे ने। गदहा, कहने छलियौ हम सिरक दिया कि कहने छलियौ लालटेन दिया? सीरक में आ लालटेन में फरक नहीं बुझाइ छौ? दुनू में फरक होइ छै। रे गधा, बाप रे बाप, कोन नौकर के हम राखि लेलू, बाप रो बाप। अरे कहती जे हमर लालटेन के चिमनी उड़ल छै, पेंदी फूटल छै, ऊपर दना दै छियै आ नीचा से बहि जाइ छै। से कहे के छला? हाँ। अच्छा ठीक छै मालिक, आब एतै ने कोई तकरा सेहा कहबै। ओ रे गधा कहीं के, या ठीक छै, एक काम कर। हाँ। ले आ हम कनी एगो पान खेने अबै छी चौक पर से। ठीक छै मालिक, ठीक छै। सरपंच साहब, यो सरपंच साहब। आइ के छियै यौ? आइ सरपंच साहब तऽ संस्था नहि छै, जाउ आइ कुछ नहि जाब अहाँके, जाउ। रो आइ किछो लै ले नहि आयल छियौ। तऽ कथी? तोरा सरपंच साहब के दौल दै ले आयल छियौ। नहि नहि, सरपंच साहब के नहि देब, जाउ जाउ। तो सुन ने, सुन ने। की? दौल दै ले आयल छियौ, किछो लै ले नहि आयल छियौ। दौल दै ले? हाँ हाँ। यौ आइ हमरा सरपंच साहब के बड़ हालत खराब छै। की भेलै? हमरा सरपंच साहब के चिमनी उड़ल छै, पेंदी फूटल छै, ऊपर बाटे दै छियै आ नीचे बाटे निकलि जाइ छै, बुझलियै? आ सरपंच साहब के बड़ तबियत खराब। सरपंच साहब के तऽ बड़का बीमारी भऽ गेलौ। आँय? ओकरा बीमारी कहै छै? हाँ। तब केना करबै यौ? टाइफाइड, मलेरिया, हैजा, हार्ट अटैक, एड्स, ओकरा कोनो बढ़िया डॉक्टर से दिखा। हैं? कोन डॉक्टर से देखेबै यौ? रो अलख बाबू से देखा ने। अलख बाबू बढ़िया डॉक्टर छथिन? हाँ रो। ठीके में यौ? हाँ हाँ। तो हम तो जाइ छियै आइए अपना मालिक के लऽ कऽ जेबै डॉक्टर डॉक्टर साहब जो के जो पास। जो जल्दी जो। हाँ जो। हे, सुनै छियै? हाँ हाँ। फेरो आयब की? ठीक छै, मालिक के पहिले इलाज करा। आ ठीक छै, हम कहि देबै। सुनै छियै ने? हाँ हाँ। फेरो आयब। ठीक छै। घुमै टहलैत आयब? हेतै। ठीक छै, ठीक। सुमित कुमार अहाँ सबके बीचमे हम नीक नीक मैथिली वीडियो लऽ कऽ आयल छी, जाहिमे अहाँ सब पूर्ण जे छै से सब समाज मिलके के अते सब्सक्राइब करू, अते सब्सक्राइब करू कि सब्सक्राइब के बटने दबा देबै। नमस्कार।